डार्लिंग, हाँ कहाँ है बताइए ना। आपसे मिलने के लिए मेरा बहुत दिल बेचैन है, जानते हैं। ये लॉकडाउन, ये बजर खसुआ इतना कर दिया जो अभी तक बहुत हम बेतवा हैं। कहाँ छियै बताउ ने? आबि रहल छियै? मिलू ने। की कहूँ, रातिके हमरा नींद नहि होइए। खाना खाइ लए बैठै छी तऽ पूरा लगैए जेनाकि मुँह सब फेका कऽ उल्टी भऽ जाइए, से समझै छियै? आ पानि तक नहि पियाइए। अहाँके जे याद आबैए तऽ पूरा गला हमर सूखि जाइए, की बताउ। आउ ने। आइ जे अहाँ अयबै तऽ आइ अहाँके हम पकड़म भरि पजकू। आइ अहाँके हम छोड़म नहि। अहाँ हमरा छोड़ि कऽ चलि जाइ छियै, ठकै छियै जे ठीक छै हम फेर आयब। आँय, अहाँ कतऽ छियै? हैया बैगन बाड़ीमे हमे छी। हँ हँ, वही खजूर बन्नी दऽ कऽ आउ ने। हँ, ओ बसबिट्टी जे यऽ ओहिठाम नहि छै यौ बैगनके खेत हमर। हँ हँ हँ, ई आउ ने यौ, आइ तऽ मिलबै। आबै छियै, आउ। हँ, ठीक छै। हँ डार्लिंग, डार्लिंग। हँ, बोलू, हैया छी। डार्लिंग। आउ ने, धान के जे बिच्ची है वही पर, ओही आरी पर। डार्लिंग, ओ एलियै? अहाँ कतऽ चलि गेल रहियै? ओहि दिनसँ मिलै नहि छलियै। लॉकडाउन लागल रहै ने। आ रुकू ने। आँय? कनि हटिए, हटि के रहू ने। यौ, एते दिना जे छै से दुनू गोटामे प्रेम के लिए तऽ हटबे नहि केलियै, आइ किया हटबै? आँय? लॉकडाउन लागल छै ने। रहऽ दियौ ने, जतऽ लॉकडाउन छै लॉकडाउन छै। एखन अहाँ किया जे छै से एक फीट हमरासँ अहाँ दूरी बना रहल छियै? आँय, हम बहुत जे छै से बेकरार छलहुँ। हमर दिल जे छै से बुझियौ बेचैन छल अहाँसँ मिलैके लेल। हँ डार्लिंग। बेचैन छलै ने, तऽ आब हम आबिए गेलियै ने। हँ, तऽ हमरा अहाँ किया दूरी बना रहल छियै? अच्छा, ठीक छै। बैठू ने, कहै छी। आइया सुनू ने। हँ। कतऽ जे छै से रहियै ओहि दिनसँ? आबैत रहियै ने हम। हँ। तऽ हुआँ पर जे है हमरा चेक तेक भेलै। कतऽ? रास्तामे। हँ। चेक आर केलकै ने आ माथामे जे है ने एना के भिड़ेलकै। हमरा कुछो नहि निकललै, तऽ हुआँ से जे छै हम चलि एलियै पैदले। हमरा पूरा विश्वास रहै जे हमरा डार्लिंग के कुछ नहि निकलतै, लेकिन अहाँ तऽ खुद विश्वास नहि करै छलियै। हमरा से अहाँ मिलनाइ छोड़ि देलियै, जानै छियै? आ ई देखियौ, मार्चमे अहाँ मिलनाइ हमरा मिललियै रहए, अप्रील भऽ गेलै, पूरा मई भऽ गेलै, जूनमे जेकि एक दिन अहाँके मिलै बिना हम नहि रहै छलहुँ। आ ई 3-3 महीना हम केना कटलियै हन से तऽ हमर दिल जानै छै। देखियौ, हमर कते धक धक करै छै से करेजा। तऽ एकदम फक फक करै है अहाँके। तब? हँ, आ हम जे है ने सपनामे जे है रोज हम मिल लेल छलियै ने अहाँ से। ओहो, तऽ सपनामे नहि मिलै छलियै यौ? हँ। लेकिन ओना तऽ जे छै से नहि ने मिलै छलियै। जेना सामने मिलने इंटरेस्ट छै, तेना सपना मिलने से इंटरेस्ट छै? नहि, से तऽ बताउ। नहि छै इंटरेस्ट। तब? तऽ सुनू ने। हँ, बोलू। आइ मिल लेलियै। हँ। ठीक है ने? आ अहाँ जे है परसू, परसू ने मिलबै ने? परसू? हँ। कतऽ मिलबै? हे, रुक रुक, कनि फोन आबि गेलै। हेलो, हँ माय। नहि, हैया हे, रुक ने। हैया गाछमे कनि दतमनि तोड़ै लए आबि गेलियै हँ। हँ, आबै छियौ माय। नहि नहि, कतहु नहि जा रहल छियै। नहि माय, कोइ नहि छै। कतऽसँ हम केकरासँ मिलबै? नहि, आबै छियौ माय, आबै छियौ। तू तऽ आबै छै से। हँ, आटा सानि ले माय, रोटी आबै छियौ हम बना देबौ। ठीक छै, राख। की कहू, ई हमर माइयो जे छै ने एकदम बाधा छै। हरदम बाधा होइत रहत जी, छनकैत रहत जे कतऽ जाइ छै, कतऽ। जखने निकललहुँ, आँखि कतऽ जाइ छी गे, तुरते आँखे पर चढ़ेने रहत। आ अहाँ तऽ बुझै नहि छी, अहाँ मिलै लए नहि आबै छी हमरा से। सुनू ने, कनिए दिना आओर दिक्कत है ने, ओकर बाद जे है ने फेर मिलते रहबै ने। कहाँ मिलबै अहाँ? केना मिलबै ओकर अहाँ सोचू, करू जोगाड़। लगातार मिलबै ने। यौ, एना कते दिना मिलैत रहबै? कोनो उपाय करू ने। कोन उपाय करियै एखन? से दुनू गोटा कतहु चलि जैतियै रहए। अखन कहाँ जेबै? घेर के मारतै पुलिस तब। नहि मारतै ने। कोनो 4-5 आदमी रहबै जे लॉकडाउनमे मारतै? दुनू आदमी कोनो गाड़ीसँ निकलि जैतियै रहए आ कतहु मंडिल आरमे बियाह कऽ कऽ कतहु रहि जैतियै रहए। हमर माय जानै छियै नहि मिलऽ दैत रहै छै आ एतेक जे छै से जाम घर तऽ तुरते मारऽ लगै छै तेहन हमर माय बड़ी बदमाश छै अहाँ बुझै छियै मोबाइल जे छै से छीन लेलकै रहए 8 दिन पर ई जे छै से मोबाइल देलक हन हमरा आ अहाँसँ फोन करबै जानै छियै डायरीमे जे नम्बर अहाँके लिखने रहौँ ओ सारे डायरी हमर माय फाड़ि देलकै हँ। तें दुआरे हम ओहि दिन जे फोन लगबैत रहियै ने हाँ। तो ओहिमे कहैत की रहे पता है? की कहै छलै? इस रूट का सभी लाइनें व्यस्त है। हाँ, अहाँके नंबर व्यस्त बिजी टोन पर हमर माय बड़ चलाक छै डालि देने रहे। आ अच्छा। तब ओ तऽ हम दिमाग पर अहाँके नंबर हम सेट कयने रहियै तब जाकऽ आइ हम जे छै से आ ओ माय जे छै से उधर गेलै ने हम मोबाइल चोरा कऽ लऽ कऽ भागि गेलियै। यौ अहाँके आब जतेक जल्दी हैत ततेक जल्दी अहाँके तऽ सब कहानी हम बताइए देलहुँ ने। सुनू ना। हाँ बोलू ना। लॉकडाउन टूटते। हाँ। अपना आर के जे है ना। हाँ। रे भाई, ई तुरंत हमरा बियाह बिचैन में हेतै। ई दुनू बैठ के की करे या रे? सब बिचैन हमर खराब कए देलक हन। हाँ? की भाई, कहाँ घर होलो? घर कहाँ भेलै? की भाई, हमरा बिचैन में बैठ के तू आर की करे छ दुनू? एहिमे बिचैन है? ई रे देखो। कहाँ छै बिच्ची? एको कुछो नहि छै। कुछो नहि, हमर रे ओना सब हमरा खेत के बर्बाद कए के राखि देलकै हन दुनू बैठ के। की करैत रहे दुनू एहि खेत में बैठ के हमरा? एहिमे कहाँ किछो रहे? हाट गेल छलियै ने। तऽ भाई, ई हाट थोड़ी हियाँ लागल छै। गेल छलियै ने हाट। तऽ हाट गेल छलो तऽ हियाँ की करै? पैर दुखा गेलै तऽ कहलियै बैठ जाइ छियै ने। तऽ भाई, एहि खेत हमरा बिचन में आबि के बैठल जाइ छै बिरार में। हाँ, सुनू ने, हम हाट से आबै छलियै तऽ पैर दुखा गेलै, लेकिन अहाँ भाई, नहि लगै किछु छै बजलहुँ। दोसर गाँव के छियै। दौगा हो लोग आर, हे देखो एकरा हेयौ, दुनू के। सुनू, हे हमर बाप रे माय बा, हे सुनू। देखो। हेयौ, देखो हमरा खेत के बर्बाद कए के राखि देलकै ई दुनू। की करैत रहे खेत में, नहि करैत रहे। देखो देखो। की करै छै गे? पैर दुखा गेल रहे हमरा आर के। ई बिरार में की करै छी तू रे? आ तू तऽ कहले देखो देखो पूरा खेत के हमरा बर्बाद कए के राखि देलकै। बाप रे बाप। आ बिरार में तू की करै छी रे? देखो देखो हौ। सुनू ने। हमरा बिरार में मिलल हियाँ, ई बिरार में छी रे। बाप रे बाप। सुनू ने। झूठ बोले छली तू। आ सोखवा के बिरार में देखी रही, कथी ला हमरा बिरार में ली रे? ई देखो तो पूरा खेत के बर्बाद हमर कए के राखि देलक हन यार। बाप रे, बिगड़ के माटी भऽ गेलै, बिगड़ के। डार्लिंग, सुनू ने। माय गे। चलो तू आर गाँव पर बिरार बिरार के के बैठ नुकसान बैठ केली, चलो। 350 रुपया किलो बिरार आनि के बेचै। करार से लेल जेतो आय दुनू से। चलो आय। कावेरी के। My darling, darling. Darling, छोड़ि देबो, मुँह छोड़ि देबो, मुँह डार्लिंग बोलबै, डार्लिंग। चल, बाप रे, बड़ नाक कटा देलक हमरा। माय गे हमरा। इज्जत खत्म कऽ देलक। ई हमरा कावेरी के धान के बिचन बाग कैलहुँ रहे। एकरा दुनू के इएह खेत ककरा देखल तू नहि छै? डार्लिंग, तू अशोकवा के बिरार धांगते ने, हमर हमरा बिरार एकरा किया से धांगना? प्यार भऽ गेलै, आँय? माय नहि अलग कर। ओ देहाती बिचन बाग केलक रहे, हम कावेरी के बिचन बाग कैलहुँ हन। डार्लिंग, आँय? चल डार्लिंग, चल ओने चल। हमरा एकरा चल, से अलग चल, नहि कर। डार्लिंग, डार्लिंग, चल डार्लिंग डार्लिंग करै छ, चल। बाप रे, बड़ नाक कटकटा के माय गे, हम नहि जीवल गे, ओकरा बिना गे।